रिश्ता के जान। छाती के कांटा हटि गेल, बड़े निमन भेलै। खुशी। कतऽ कतऽ जाइ छी? हम टॉयलेट से अबै छी। हय या चनोरा, केने जाओ, केने जाओ, केने जाओ। की भेलो? एहि हल्ला के? देखियौ, अपना सबके प्लान पूरा भेलै ने? हाँ, भेलै। ये। हाँ। फूल गेलै भीतर टॉयलेट ने। हाँ। तब अंशा के बियाह वाला बात करू ना, सुनते तब ना बुझबे ओकरा मन में की है। बोलते कुछो? बोलते कथी? अंशा के बिक्की के जोड़ी तऽ लाख गुना रहते। ये हमहूँ कहै छी, बाप रे बा, कल्लू जे सतबरता है, कते खानदानी घर है। ओकर बेटा अपना अंशा के लागे परफेक्ट रहत, बुझलियै? हाँ। हाँ, जोर से बाज, जोर से। हमरा विचार से की, बिक्की जे अंशा के बियाह भऽ जेतै ने, पूरा जते धन संपत्ति है, सब बिक्कीए के नाम पर कऽ देबै। अरे, वो अपने भऽ जतै। ई अंशा के जकरा से बियाह होतै तकर संपत्ति होतै। हाँ, तऽ होतै। बिक्की कोनो खराब है? कहाँ खराब है, एक नंबर लड़का है। ओकरा जकाँ के भेटतै दुनिया में? अरे, ई अपना अंशा के नसीब खुलि जतै। ये हम जोड़ी राम सीता, ये हम जोड़ी मिलतै, बुझलियै? हाँ। हाँ, बिकिया के से हाथ से देह, ये हम दुल्हा भेटना है अपना अंशा के मुश्किल। मुश्किल तऽ महा मुश्किल है। अहाँ पढ़ू, कलुआ के गोर लागू, कहू अपना बेटा के हाथ हमरा दियला। होते, ठीक है, हम जाके बात विचार कर लेबै। ओके। हाँ। दीदी, कथी बात भऽ रहल है तऽ? कथी होती हैं? लोहा लोहे के कटे तऽ ना कहलियै, बिक्की के आ अंशा के जे बियाह भऽ जेतै तऽ दुनू धनाठ जोड़ी ने बढ़िया होतै। दीदी, अहाँके दिमाग सही जगह पर है? कथी बाजै छी से बुझाइ है कथी बाजै छियै? आ तों कथी बजै छ से सही जगह बात बजै छ, आँय? अहाँ नहीं जानै छियै, अंशा पर हाथ डालने छलै, ओकर इज्जत पर हाथ डालने छलै उ बिक्की, उ कल्लू यादव के बेटा, उ गुंडा। आँय, ओकरा तोरे बियाह करके जिंदगी बर्बाद करबे अंशा के? हे, जर जवान है, गलती भ गेलै तऽ उहे गलती थाके बैसल लेबा तू? गलती है? उ गलती नहीं है, जान बुझ के कहने है। आ अंशा जोरे ओइ बिक्की यादव के बियाह तऽ हम किन्नो नहीं होबा देबै। केना नहीं होए से हम देख लै छियै। तो बीच में बाजा वाला के आँय? हमर भतीजी है, हमर खून है, हम जे बजबै से होतै, जे कहबै से होतै। हमरा ई समझ में नहीं आबै कि अहाँ फुआ छी कि ओकर दुश्मन छी जे गुंडा फरोश के हाथ में ओकरा जिंदगी सौंप रहल छियै। गुंडा फरोश के है नहीं है से हम जानै छी। तो हमरा खानदान के बीच में बाजा वाला के? बचबै नहीं। आँय, दोस्त माय छी ओकर, दोस्त दोस्ती नहीं हमरा पर विश्वास करके छोड़ के गेलै ओकरा। अच्छा, छोड़ के गेल है तो हमहूँ तो रिश्तेदार छियै, ओकर फुआ छियै। रिश्तेदार रहती ना तो ओकरा गुंडा के हाथ में नहीं सौंपती है। हमरा अंशा के खून के रिश्ता है। ए, खून के रिश्ता होते अहाँ के, लेकिन हमरा दिल के रिश्ता है, बुझलियै? भोगले कोनो भोगले, ओहि दिल में बिल कऽ के भगा देब हम। कहि दै छी, सम्हरि के रहू। अहाँ सब कथी करऽ चाहै छी हम सब बुझै छियै। बस, तब से तू बड़ बक बक कर रहल छा। ओहि लड़का कथी हम कोई नहीं छियै? ओहि लड़का मजमान छियै, बुझला ने? दांत वाली तोरे पे बजे, हमरा पे बजे, कथी हमर इज्जत नहीं, तोहर इज्जत नहीं? कुकुर तऽ ई है, कुत्ता जकाँ मुँह उठा के हमरा भाई के संपत्ति चटैया लिबरी नहीं लगा नहीं के। अहाँ के ताना से हमरा कोनो फर्क पड़े वाला नहीं है। कुत्ता कतबो भुकतै तऽ भुकते रहि जेतै, लेकिन हमरा खानदान के बीच में बसतै तऽ चीर देबै। देखियौ दीदी, अहाँ हाथ से आगाँ बढ़ि रहल छी। कथी बढ़बै? ले मारबे, मार। एहने जे चलि रहलै ने तऽ हाथ उठै से हमरा देरी नहीं लगतै। हे, हाथ नीचा। अरे, तोहर कोनो औकात नहीं हो। नौकर छ तो नौकर जकाँ रह। हाँ, हमर भाई एकरा जे है से नौकरी पर रखने झूठो के दसमाय दसमाय कथी दसमाय। निकाल घर से, निकाल। कैला निकालबै? अंशा के बियाह में बिक्की यादव से तऽ हम कोन हालत में होबा देबै? होतै। केना होतै? होतै। नहीं होतै। होतै। नहीं होबा देबै। होतै। नहीं होबा देबै हम। होतै। अरे, चुप ना तू सब। कथी भेलै? कथी ला झगड़ा करै छी? अपना भतीजी के बारे में हम सोचै छी तऽ तो बीच में बाजा वाला के? अपना भतीजी के बारे में सोचे छी कि अपन मतलब के बारे में सोचे छी? दोसमाई कोन ना, कथी भेलै? कथी सोची हमरा बारे में कि तोहर बियाह बिक्की यादव से करावा चाहे हो? हाँ गई फुआ। गई, ओकरा में खराबी कथी है? एक सन के लड़का है, एक सन के खानदान है, हैं? आ कलू के देखी, रहन सहन, गहना गुड़िया सब देखी। आइ गई फुआ, तोरा नहीं बुझल हौ जे हमरा इज्जत छी ओइ राक्षस सँ। हे हे, मुंह में लाठी उड़ाड़ के मार देबो, एकटा बात के खाली घर दे है। होतै नहि। दोसमाई चलै ले से एकरा और के बात में नहीं पर चल तू। एकर बात रहतै, एहिमे कोनो जोर जबरदस्ती कैली तऽ हमरा कानूनी रूप में जाय पड़तै। हाँ गे चश्मा वाली, तू कानूनी रूप तक जेबे? आय हमर जे माथा जे गरम भेलो ने की हेतौ से याद रख लिए। चल दोसमाई, हम तऽ शादी नहीं करबै। कतऽ जेबे, कतऽ जेबे, कतऽ सिखैतौ तोरा? कतबो सिखैतौ तऽ हम तोरा छोड़ऽ वाला नहि छियौ। भाई, खाली 10 माय, 10 माय भैया, 10 माय होय के चाहिए, टांगर बनाबे। शांत रहू, हमर दांत के कसम एकरा हम की करबै से एकर औकात देखतै। दांत वाली हमर टकला के कसम कहै छियौ, एकरा छोड़े के नहीं। एखने चलू, एखनी हम एकरा देखबै छी। कमे खा लू तकर बाद दवाई खा। अहाँ जल्दिए ठीक भऽ जायब, टेंशन नहीं। अहाँ जेहने हमर आँखि छै। यमसा गे यमसा। हाँ। कथी रहै छै एकरा में लागल है? एकरा ई कोरिया को गेलक तऽ खुआबै छै पियाबै छै जिंदगी भरि। आब तोरा कथी भेलौ से कह तऽ, कैला तू एना बाजै छी? आँय? नहीं नहीं, हमर कहऽ के मतलब ई छल भतीजी, देखी देखी केहन दशा एकरा एहन में जे तो जिंदगी भरि सेवा करबी। आँय? तऽ तोरा करऽ पड़ू सेवा, हम करबै ना। भतीजी से बात नहीं है। देखी कल्लू बेटा के, विक्की के देखी, हीरो जकाँ क्या स्मार्ट है, क्या बॉडी है, बुझले? वाह, हम कई बार जे तोरा कहि देने छु ओकर नाम नहीं ले हमरा ले, बुझली? तू भतीजी तमसा जाइ छै गई, एकरा पागल भऽ गेल है, कपार में चोट लागल है, डॉक्टर कहने है कहियो नहीं ठीक होते, तऽ कैला जवानी अपन नाश करबे? हाँ? हमरा तोरा जोर मुंह लगबे केलू जो। हाँ, कैला ने जाय, हमरा एना भगा दे ना, हमरा कहियो तो अपन फुआ मानबे नहीं केले। भीख मंगनी हम छी, हम बेकारे तोरा बीच में पड़ जाय छियौ, हमर फिकर है ताहि दुआरे तोरा हम कहै छियौ गे भतीजी, तो हमरा कहियो अपन नहीं मानले। हरदम तऽ तू रहै छ खाली अशुभ बात बजैत, आ तै पर से डाँटि दै छौ तऽ तू खाली कहैत रहै छ हमरा फुआ नहीं मानै छै, फुआ नहीं मानै छै। बल कह न तो ही आइ जे तू मानिते तऽ हमरा एना कहिते, कहै छै चलि जो, हम मान बिरान छियौ ना, अपन होबी भिखमंगा जे कतऽ कहाँ से आबि गेलै, ने बाप के ठेकान ने मतारि के ठेकान, मुँह कान फोड़ा कऽ बैठ। सेहे तऽ तोरा में खराबी हो, कहियो नीक सोचलियै ओकरा ला? आँय? हम तऽ कहै छियै हे भगवान, हे भगवान, एते कष्ट जे भऽ गेलै ताहिसँ निमन ऊपरे उठा लो। तू गेलही एला सँ जो, तोहर पर बच्चन हम नहीं सुनै आयल छौ, एला जो एला सँ कल चुपल चलि जो, हम कहि दै छी। नीक बेजाय कहि दै छी। दांत वाले। कल्लू बाबू, हाँ तो सही टाइम पर चल अलियै। कहाँ छौ दांत वाली? दांत वाली वहाँ देखै छियै, वहाँ तऽ बात करे है, चलू ओतही चलू। केना छियै? ठीक छै। टकला जीजा ठीक है। अहाँ जे प्लान केने छली ने, ओ प्लान धीरे धीरे सक्सेसफुल भेल जाइ है। ये सक्सेस किया नहीं होते, प्लान तो अपने सबके है ना। हाँ हाँ, चलू ने बात करै छियै। तोरा जे मन होय से कर, हाँ, ओ तऽ सब बियाह कर। देखी के एलो। तू देखी बड़का झटका एल, समझ के कोशिश कर, बैठ। केना है? बैठ। लाबै छी। खियाबी खियाबी प्यार से खिया, प्यार। नहीं बुझे तो पता कर। बैठ बैठ। ए एकरा जब हम एहन हालत में देखै छी ने तऽ हमरा बड्डे खुशी मिली हब, हम तऽ अंदर से खुश छी, केना कऽ के देखाउ से सोचै छी। अभी शांत रहू, अभी रिश्ता के बात लके आयल छियै, जे हेतै से होबे करतै ना, टेंशन नहीं लिअ, अभी शांत रहू। कुत्ता के नहीं, कुत्ता जकाँ दशा होई तब निकले। कल्लू कोनो विशेष बात है रा कैला एलै है कहबे तब ने बुझबै। हाँ आयल तऽ वही लागै छियौ। कैला? तोहर हमर जे बात भेल छलो ओ अंशा के और विकी बाबू के। हाँ बुझ गेलियै बुझ गेलियै। हाँ शादी के जे बात कहने छलियौ। अच्छा अच्छा वही के लगे आयल छी। ए अच्छा ये बात है। देख ले यह है हमर भतीज कनी दुलारू है की। हाँ दुलारू है देखी कते मैदारू है ई जे ओहन अवस्था में ओकरा दूध भात खियबी बुझी तोरा बेटा के कते खुश से रखतौ। ये हमर बिक्की बेटा खुश रहो कि नहीं रहो मगर एकरा से जे बियाह भ गेलै आ एकरा थुरबै तऽ हम जरूर खुश रहब। रे अभी शांत रहू ना। हाँ तो दांत वाली। हाँ रे लड़की तो पहले से देखल है। हाँ। बुझल है हमरा सबके पसंद है। अब तारीख पक्का कर। हाँ। बियाह कया करबे से होतै होतै बोला ने कोनो बात मिलबै छी लगन अबै है बस ब्यौता जोर होतै तऽ दुनू के जोड़ी लागि जेतै। हाँ लागि जेतै। अब लगन के कैला पेरा तकै छी जब बात विचार भ गेल है दुनू कोई में तो छोड़ ना उ बात सब जल्दी पक्का करू ना रिश्ता। ए त रिश्ता लगाइल उ सब हमरा ला ये भतीजी हमर बियाह करबै भी बड खुश नहीं बड खुश। बड खुश छियै की ये भतीजी तोहर भाग चमक जाता बिक्की पर चिकन लड़का। हाँ कोनो चीज के कमी नहीं धन संपत्ति पूरा है धर्मपुर। हाँ तू सब अपन खेत चाही छ ना त चुपचाप पहले से निकल जो नहीं त चप्पल से नहीं चपलियो त हमर ना मन सन। ए दांत वाली तू हमरा इले बेइज्जती करबा वाला लबला अभी हम चाहियो मत ए लड़की के उठा के गायब करवा सकै छियो। नहीं नहीं एहन काम नहीं कर है बरखा झटका है गोरला गलती भ गेलै कही एकरा कल चुपल इले से चल जेतौ। चुप ज्यादा गर्मी देखबै छै एके चमेटा मारबो ना